देखी गे एहन जवाब दै है केहन संकालू मर्दावा है जे अखन तक हमरा मोबाइल के दर्शन नहीं करऽ देलकै बुझले अपने बतियते हमरा समाद कहते माय से बतियेला कई साल भऽ गेल या पूछै छी हमरा ने कुछो कहलक हाँ कहलिए ठीक है बड़ नीक है अच्छा छोड़ियो भैया हाँ छोड़ियो या भैया दैया बढ़िया बात है यारो कुछ कहलक हाँ कहल के बाबूजी अहाँ सब चिंता नहीं करू अहाँ के घरे हम घर जमैया बन के रहो छौरी कहलक कि मेहमान मेजमान गय दैया गय देखी गय दीदी गय यही दुआरे लोक बेटी ला मरैया कह हमर बेटी के बुद्धि देखी छौरी सोचने होता है जे माय के कोखने बेटा नहीं है तऽ जाइ छियै बुढ़ारी के सहारा बनि जाइ छियै मेहमान के समझा के लोबै ये ये बूढ़ के सहारा मेहमान बनोबै आब अभी त कान खोल के सुन ले मौगी कथी जब तक हम जिंदा रहबो तब तक हमरा कोनो सहारा नहीं चाहिए तऽ मर जो ना कहले जिंदा पर मंडल फोड़ देबो। तऽ कथी करबै हम अहाँके नहि चाही ने हमरा चाही बुढ़ने एक लोटा पानि तऽ देत हम तऽ रख हाँ तो कान खोल के सुन ले कथी? अगर जब मेजमान के घर जमैया बैठ के रहलो हाँ। तो सार बेटी तोरा दाँती लगा लगा के मारबो गई हमरा दाँती लागऽ से पहिले इहे मरकी वाला हैग हैग के मरती कूथै छै कैला जमाई के चलते हम दाँती लगा आबा दियो भगा देबै छोड़ू झन झन आ कहूँ जे गाल मुझे फुला के गेलो हाँ। त मौगी तोरा पाती पाती के तार देबो गे कोन माटि के गढ़ल ई मूर्ति कपार ने सटेल गई जय माटि के तू छी उहे माटि के हमहू छी ये मना कैला बजै छी रहतै तैयो मारतै भगैबै तऽ गाल मुँह फुइले जतै की करबै हाँ त तोहर बड़ दिमाग चले हो त तू चलो आ हम चलली कतऽ चलले तो जाइ छियै खेत कैला खेत तामैला जो भगवान करे कोदारे से कटा के मरि जाइ ओही कहीं हमरा से कहिया ओते बड़का दुश्मनी हो ये यहाँ लेकिन बड़ मौगी के बात सुन फिरै छी कुछो बजली यहाँ जाओ ना ठीक है गए गए सबके सुनै छियै जे गहुमन काटि लेलकैया भूत प्रेत मसोरि देलकैया लेकिन हमरा घर वाला ला कोई भूई सपो नहीं रखने है जे धरा देते केकरा लागी तोरे बाऊ के लागी चर्चा चले है देखी तो गए आगे मेहमान के लोग भगवान जका माने है या केना हम भगा देबै गे खाहू ला नहीं देबै जाइ छी अपना घर के भंटा ने बकरी खा लेलकै दियादनी घरे जाइ छी कोनो तरकारी होते सरदुआ के ओकरा नौ तरुआ छह भुजुआ कऽ दे हाँ बुढ़वा मारते तऽ ओहिना जमे दिना मारि खाइते छी मारि गारि सहब रुतैन भऽ कऽ रहब कोनो टेंशन नहीं है मेहमान के ताई छोड़बै नहीं दीदी या बड़की दीदी या कोनो तरकारी नहीं है घरे हमर सास जिंदाबाद हमर ससुर जिंदाबाद आ हमर ससुरार जिंदाबाद हो जकर ससुरार जिंदाबाद रहते से टेंशन में कैला रहते कहता जहिया से हम बियाह केलियो ह तहिया से सब आदमी कही है अठीबा निकम्मा भ गेल अठीबा नहीं कमाई हो केना जाओ कमाई अभी तक के दिन समय कते खराब भ गेल कनिको देर के जे लागी बाहर चल जाइ छियै तो छौरा सब हमरा दरवाजा पर हुल हुल करऽ लगे कोन ठकान हमरा कनिया के फुसला लेलकी तो ताहि दुआरे कहले ना जे होतै देखल जतै लेकिन हम कमाए नहीं जबै तऽ नहीं जबै आ रहि गेलै हमरा साउस के बात तऽ हमरा साउस ससुर से बहुते सपोर्ट मिली हो हो एक दिन के लागी जे ससुराल चलि जाइ छियै तऽ हमर साउस बुझाइत रहियै जमाई के कतऽ धरू कतऽ उसारू नौ तरुआ 10 भुजुआ फटाफट कऽ दे आ एकटा हमर मताई रहे एकटा हमर मताई रही बुढ़िया से भरि दिन टर टर करते रही हमा नहीं देखा चाहिए तो हम कहली कते दिन लड़ाई झगड़ा करू जाइ छी ससुराल आ वही दुनू प्राणी घर जमैया बन के रहबे ओ जिंदगी आराम से कटि जेतै टेंशन हम केला लू अपना कन्या के कहि देले 4 घंटा पहले तैयार भ जाओ अहाँ के नहिरा जाय के है अभी तक नहीं अलिया ओ कारी मुंह है ना तते मेकअप करी है जा तक व्हाइट नहीं होई ता तक छोड़ते नहीं कर क्या क्या कर क्या हाँ ये मार भाई कहाँ छै? यैया छियै। कत छै? कहाँ देखाइ छै? यैया ता। आ त कत? धिया पुता जकाँ कला चेकाय लगै छी। करिकिया। याय। आइ तऽ सोझे चमकै छी गे। केहन लगै छी? एकदम सुंदर। आ एकटा बात पूछू? हाँ। अहाँ हमरा केला कहलियै तैयार होबे लागी भोरे? देखिए हे, अहाँ से हम कते प्रेम कर छी अहाँ के पता हबा। हाँ। अरे अहाँ से हम एक मिनट के लागी दूर कतौ नहीं जाइ छी, हरदम अहाँ के पास रहै छी, लेकिन हमर मतार जे अहाँ के बात रहिए कहैत तऽ हमरा बर्दाश्त नहीं होइए। ये देखियो माँ या ननद हमर हाँ। हमरा कुछो कह दे है त फर्क नहीं पड़ैया। अच्छा। मगर यहाँ के भौजाई वो जे हमरा सामने में अबैया ने त सीधे आगि लग जाइए पूरा देह। ओए, ये ओकर बात कैला कर छे, ओए फूलो के गाय मुंह वाली के अपना दुनू आदमी के प्रेम देख के ओकर जरनी पड़ी है। ये एकटा बात कहू? कथी? हमरा त शंखा लगैया यहाँ पर। है, केहन शंखा? कोरही बा बियाह से पहिने अहाँ के अपना भौजाई जोरे चक्कर छल। के के कर के केहन बात करै छे? नहीं तब हमरा कला नहीं देख सकैया। ओए, के ओकर घर वाला विदेश में कमाई है, धोआ पटहबी है, आ हम तोरा ला रहै छियौ, तै दुआरे ओकर जरनी पड़ी है, बात नहीं बुझी छे। कह दियो भौजाई के हमरा से अलगे रह लागी। उ बात छोड़, तै दुआरे कहलु आ ये सब दिन झगड़ा लड़ाई होई है, चल तोरा नहीं रा आ वही दिन प्राणी घर से मैया बन के रहो। ये हमरा नहीं रा। ओ। हमरा नहीं रा जइबै। ओ। ये तो चलो ना जल्दी। चल, चल, चल। बोल कथी से जेबे? प्लेन से जेबे कि ट्रेन से जेबे कि कार से जेबे? तू खाली ऑर्डर कर। बाप किन के धऽ देने मरती वाला। आँय अपना त कमा के अपन पेट त पालि नहीं सकै छै, खाली त हमरा मतार बाप पर लागल रहै छै ने, से कहिया कमा के देत आ तब हम चाटब। आ कहाँ एकरा प्लेन पर ट्रेन पर जाइ छी। बस बुझ गेलियो, सब आदमी ताना मारी हमारा तो हमरा बुरा नहीं लगिया, लेकिन तू जेना कहै छै करिकिया कोनो दिन हम मिरचाई गाछ में फांसी लटकी के मर जेबू। दीदी ये हमर बाबू सोना, ये मजाक कैलिया। मजाक के लिए? हाँ। साइकिल से चल। साइकिल से? हाँ। केकर साइकिल से? ए, साइकिल मांग के नहीं आई, देखिए साइकिल, देखिए साइकिल। आई हाँ यार। हाँ। आई ये तो घंटियां नहीं बजैया। ए घंटी बिगड़ल है था। या बैठ जा, बैठ जा। आई साइकिल के दऽ देला यहाँ? अरे केकरो से ओनली बैसू ना। चल चल चलू करिकिया। हाँ यार। आ जेबै हम सिनेमा देखा। अहाँ के नहरा जाइ छी ना तो रास्ता में सिनेमा देखे देला जाए, हाँ पानी पूरी खेप देला जाए, अहाँ के एकदम एंजॉय कर के ला जाए। तो चलू ना जल्दी। आ जेबै हम सिनेमा देखा आ सैया संगे हम गे के करिकिया। हाँ यार। आ जइबै हम सिनेमा देखो सैया संगे हम गए, जइबै हम सिनेमा देखो सैया संगे हम गए, सैया के ढोलकिया देखे फूटे फूटे मान गए, सैया के ढोलकिया देखे फूटे फूटे मान गए। My God. करकिया के पढ़ ली गए? ओ बाबा। ए, उठ बाबू, बाबू सोना जानो। My God टांग में चोट लागि गेलियै। अरे साइकिल के ब्रेक करने लगले कि पुराना साइकिल ही ना। उठ जा, उठ जा, उठ जा। ये टांग टूट गेलै। कथी टांग टूट गेलै? गई my God. ओ बाबा दादा रे दादा रे, साइकिल के पंचर सटा वाला हमरा संग 5 रुपया ना हवा, तोरा टांग के प्लास्टर कत से करबो हम? ये हां अब हम नहीं चल सकब, केना चलू? हम की करिए, हम की करिए, की करिए? जे भेलिए से सार साइकिल के बस से भेलिए। पहले साइकिल के हमरा तोड़ दे। हट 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 सार। गई my गई गई दैया, ये साइकिल के केना तोड़ै छी? ये हमरा कुछो नहीं भेल है, कते चिकन नाची बोली छी देखता। गे छगल भगल वाली अभी तक कहलिए हमर टांग टूट गेल। बुझ गेलियो, साइकिल में मन लगी है। हाँ ये डार्लिंग, अगाड़ी बैठ जा, आप नहीं गिरबे। नहीं, ये हम आगा में नहीं बैठबे। कैला? यहाँ कोनो ब्रेक मारबे, हमर मुंह फूट गेलै तब। ए बुद्धू के समझाबे रे, घर वाला टकराई ना तो मुंह नहीं फूटी है। तब प्रेम बड़ी है। एक नंबर के रसीला छियै। ओ एक नंबर के छी, बैठ जा। हवा ओ जान बचले। चलो चलो। हाँ। आ अगले सीट सैया मोरा, आ हैंडल सटल हम गे, आ सैया जी पैडलिया मारतौ घंटी टना टन गे। डार्लिंग, हम पैडल मारै छी, अहाँ घंटी बजाओ, आप नहीं गिरबी कतौ। ओतै। आ अगले सीट सैया मोरा हैंडल सटल हम गे, अगले सीट सैया मोरा हैंडल सटल हम गे, सैया जी पैडलिया मारते घंटी टना टन गे, सैया जी पैडलिया मारते घंटी टना टन गे। सखी हे आई तारा बातीला को बेटी संगा जमाइया ताई, बेटी संगा जमाइया ताई भुजाबाई ओला परोर। सखी हे आई तारा बातीला को गाय दैया गाय मेहमान के ओला परोर बर चिकन लगै है। हे कोनो तरुआ नहि छोड़लियै या गई, बारिया झाड़िया ने तते भऽ गेलै, दुइए गो का दुइए गो कऽ कऽ एक सुपा तरुआ भऽ गेलै। आब कही दूध दही घिउ कथी खतै मेहमान के? बाट तकै छै जे हाइल दवा रहतै जमे खिया देबी, आ ई बनठवा के पपनी में नहि सटऽ देबी, तही ला बाट तकै छियै। कतऽ गेलै कतऽ नहि यतै तब न, कहीं बुढ़वा यतै तऽ आधा आधा फटा नहि जाय। गई माय गई। गबर की बाला गई मेहमान। गई दिया गई, गोर लगै छी माय। आई के दिने खराब हो जाए हमर, हटो ना माय, गोर लगी छी। बक्का केहन अनेरुआ जनमल भऽ गेलै। अनेरवा जनमल नहीं माय, फटल हवा जनमल। तऽ साइकिल ने ब्रेक नहि लगबल होइया, डाँड़ पर मारलक गे बेटी। अब केना कही, दूसरा आदमी के साइकिल में केला ढुआ खर्च कर रहे हैं। आगे माय, जोर से चोट लागि गेलौ। गई तोरे घर वाला हो जे छोड़ि देलियै या, दोसर जे रहितै तऽ 1 लाख के दवाई करा लीती। 1 लाख? हमरा गाँव में चलै है। हैं? आगे दीदी, जे केकरो मोटरसाइकिल से जे हल्का धक्को लागि जाइ है तऽ लोक हॉस्पिटल ने जाकऽ ने गेठिया बातरस के ताकत के तऽ हड्डी के चीनी रोग सबके इलाज करा ली। हाँ, वही छी जे छोड़ि देलियै। कहलिए माय, हाँ। अहूँ के तो बीमारी है। वो बात छोड़ू ना, जमाइ छी छोड़ि देली, बैठ। हाँ, बैठ बैठ। केना छी मेहमान, हाल चाल ठीक है ना? हाँ माय, एकदम बढ़िया छी, एकदम चकाचक। आगे देखे तऽ हीरो नहीं लोग ही गए। आ बाबू माइस के हाल चाल ठीक है? माय, कह दै छी हम, हमरा बारे में पूछू, अहाँ अपना बेटी के बारे में पूछू, लेकिन हमरा बाप मदर के बारे में नहीं। कैला? कैला कि हमरा लागी हमर बाप मदार मर गेलै। नहीं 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 बाबू ना, बैठू बैठू बैठू, झगड़ा कऽ कऽ आइली। बाप मदार। कैला तऽ गरमा जाइ छी? आराम कर दही ना, ओहिना कर कुटुम है, ओहिना करी छोड़ दे। कहले माय, हाँ। पंखो नहीं चली, हवा मारे गर्मी लगी। कथी कहू मेहमान, हे पंखा में कंडेंसर छलैया, बिगड़ि गेल, बुझलखिन? हाँ। तऽ हिनके ससुर अयलै 17 गो ईंटा गेट के कंडेंसर लगब, आ मरकी वाला एगो ईंटा पिछड़ल से पंखा लेने गिरले धबा के दबा। तहिया से डर है, नहीं लगबै छियै, ओहिना है। माय गई। हाँ। गई बापू, केना हूँ, चली हूँ कि नहीं? गए गए आरो स्प्रिंग जकाँ नीचा कछुआ चाले चली। हाँ। चल, जिंदा है ना हम, अच्छा टेंशन हो गेल के कमा किया था हमरा। गए। हाँ। कतऽ सटियाइल रहै छै एनिया तऽ। कथी? आगे केहन भऽ गेलै बेटी? एहने एहने बेटी के कहै है दीदी जे जीर सन छली, जमाइन सन भेल या ससुरा के ने गिरथाइन सन भेल। आगे कहियो मतार याद नहीं आल हुआ जे एको कॉल फोन करबे गे माँ, एहना एना दिन राति है? हाँ गए, तोरा बड हम याद अबै छी। नहीं आई गो, भरि दिन में कखन तो फोन करै। करै छियौ तऽ खाली बाबू उठबै है, पूछैत रहै छियै माय कहाँ है, तऽ कहैत रहि गेल हो कत कहाँ करऽ लागी। कही तऽ गई केहन है बनठाबा। अच्छा छोड़, कोनो बात नहीं बेटी, कथी कहै छै देख कऽ नैन जुड़ा जाइया, सास ननद मानदान करैया। माय गई, हमर सास आ ननद हमरा बड मानै हौ, मगर हमर दियादनी गई ओहि धोछियाही के जे देखै छियौ हम ना तऽ मोन की कहियौ, दूर छोड़ ओकर बात। अच्छा छोड़, दियादनी झगड़ो कर रही है तऽ लगले मिलानो कर रही है ना, छोड़ ओकर बात। मिलान कहाँ, हमरा देखतो तऽ एना मना गारि पड़तो। मेहमान के कहियो ही चाल चलन खराब हो, बुझलही? गोदिया के कथी कइल कौआ गाय? केलकौआ कुछो नहि, आगा बाजी अबै छलैया दीदी पटक जाइ छलैया आ हल्लो करतियै, या मेहमान या चाय पीलू, नहि पियै छलैया। भरि गाँव लोक हमरा दूसै छल, कहियै कथी जे माय हमर छतरुआ न भुजुआ बनैने है। हाँ खा लियला, चाय नाश्ता कऽ लियला, साँझ दबा कऽ जाय ला, अखनी जायके जरूरत नहीं। कथी बदले गई माय? खा कऽ कहियै बाजी जाय ला, भूखले नहीं चल जाय ला। हाँ। ये ये देखियो ना माय कथी कहै हबै ये। कथी कहल किया? ये माय कथी कहै हा? हाँ तैने बोलू मेहमान आन बाजी अबै छलौआ तऽ तोरा धऽ दै छला, भूखले प्यासे भागि जाइ छला। हाँ आ ये बाजी आयल है तऽ मेहमान के कही खा लिये लागी पी लिये ला, साँझ पहर में चल जाइला। कथी? हाँ चल जाए के लागे? हाँ ये कैला ठिठियाइ छथिन? मम्मी जी देखियौ हमरा माय कहै छी तऽ माइये कहू। अच्छा माय, माय जी। हाँ हम दुनू प्राणी हाँ। खा पी के जाय ला नहीं छी आइले। मतलब? मतलब घर जमैया बन के रहल आयल छी। हाँ सब दिना हाँ। गए नहीं गए बाबू, गए गए बाबू, गए बाबू गभाने बाजि देलियै, धर जहिना अयली तहिना चलि जाउ, गोर लगै छी। कैला? गए गए हमरा बुते ई भार नहीं उठतै, गए जमाई के भार कमटा के है दीदी। नहीं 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 नहीं, जहिना अयली तहिना चलि जाउ, नहीं राखब। मनसा आँय तोर माय गिनी रह देबू गे? अब नहीं रहते तऽ चलू ना। कतऽ जेबे? कोन मुँह से जेबे? बाप मदार से हम झगड़ा कऽ के लिए तोरे कान मा, आ तू जे हमरा भौजाई के झोंटा पकड़ के पोटा बाहर कऽ के जे मारली हिया, रह दे तू घर में। हाँ ये तऽ कथी करबै? जो तो अपना मतार के गोर लाग, हाथ जोड़ केहू ना मनो रह दे पर दिया गे। वो तो यहाँ चुपचाप रहू, मुंह बंद कऽ के। My my गाय कथी कहै छै बेटी? गोर लगै छियौ। सोहागवती पुत्रवती नीक से रहू, की बात? माय गई रह दे ना। कैला गए? गई रह दे ना गाय। गैया ना कैला धिया पुता जकाँ करै छै, तोरा राखऽ के रहिता तऽ कैला हम 10 लाख खर्चा कऽ के बियाह करेलियौ। गई की कहियौ, हाँ ससुरा में झगड़ा कऽ के आयल छी दियादनी से। हम सिखैने छी कैला माय के नाम बदनाम करै छै, ससुरा से कोई झगड़ा कऽ के अभी दियादनी से गए चलि जाओ वही घर निमन होतो जो। गई my हाँ गई तोरे फायदा के लागी आयल छी हम दुनू प्राणी गई। जे कोन फायदा? देख आब तऽ तोरा एकोटा बाले बच्चा नहीं हो, ल दऽ के तऽ हमही दुनू प्राणी छियौ नै, ताहि दुआरे सोचलियै दुनू कोइ बेटी से घर सोचले बड बढ़िया बात, लेकिन जकरा एगो बेटो रहै है दीदी तऽ बेटा से सुख होइ है नहीं, अपन बेटा आगि लऽ कऽ आगा आगा जाइ है आ समाज के बेटा उठबै है। बेटी हमरा समाज बड़ी टा के है, चलि जाउ अहाँ ने बात बुझू। गई my गई रह देव ना भाई, केना करै ओइ मेहमान वाला बात है, जहिया तरुआ देबै तहिया हुरि लेत आ जहिया साग भात होतै तहिया पूरे गाम के खिदियान से करत। क्या नहीं रखबे हम। तब तू अपना जमाई के नहीं चिन्है छिही। कथी? गे नूनो भात खाय ला जे देबही हाँ। तऽ काकी सबके जे तू कह लागी मांस भात खैलिए। तऽ सुन, ओकरा अपना घर लऽ जो, कथी कहै जूतो लात जे खतै तऽ भरि गाँव कहतै भात दालि तरकारी खेलिए, लऽ जो जो नहीं नहीं रह देबही गए। गए जब रखे के मन होतै यानी या साई मानतौ तब ना। कहू ना। जमाई बनि कऽ रहतै तऽ खाना खिएबे नाश्ता खिएबे पठा देबै। हाँ रह चाहे है तऽ बेटा बनि कऽ रह, जिंदगी भरि रखबै, मानता? सच्चो? नहीं मानता। गई पूछै छियौ गई एक बात। बेटा बनतौ तभिए रखबै। ये माय कथी कहलक सुनो ना। कथी कथी कहलको गे? कह ना जल्दी। माय कहलक ग जमाई बन के रहते नै तखन तऽ खा लिये लागी आ चलि जाय लागी, रही के है हाँ, हाँ, रह के दा। बेटा बन के रहू जिंदगी भरि राखत। मतलब जमाई बन के रहबी तऽ नहीं रह देते। हाँ। आ बेटा बन के रहबै तो जिंदगी भर रह देते। हाँ ये आई नहीं रहबै। रहबै रहबै। तुम पिला साथी छी। ने तोर मतार के दिमाग न हो। हेलो मम माई जी। हाँ सन कहू। Thank you thank you thank you. कहलिए हाँ। अदना अदना बात के लागी जहाँ बेल गबी छलिए। हाँ। एकटा बात कहो तो माई, अहाँ कहै छी बेटा बन के रहबै तऽ मात्र रह देबै। अहाँ कह की चाहे छी कहू ना, हम जमने सुन लिया। सुन लिया ना? हाँ। तो बेटा में आ जमाई में कोनो फर्क है? बेटा जमाई में तो फर्क नहीं है। अहाँ की करब से कह। तो कहलिए माई, हाँ। जमाइयो तो बेटे जी का होई। से तो होई। आय? हाँ। तो बुझलू आइ दिन के बाद हम अहाँ के बेटा और अहाँ हमर माई। माई गोर लगै छी। गए गए कते निर्लज के जनमल भ गेलै। गए गए हम भगवा चाहे छै रह चाहे। आब तो रह देबी ना? ठीक है रह जा। आप दोनों कोई मौज कर। बेटी ऐसे ऐसे चल माई माई बेटी से बाद में बात करब है। बड़ी कैस के भूख लागल है, हम दोनों प्राणी भूखले छले चलल। हमरा पता है हम आयल छी त अहाँ कते वैरायटी होई बनी ठकान नहीं। पहले खिया दिए तब आराम से बात करब। कथी बजले? खाना खिया? हाँ माई। माई तोरा सर की रहल कहना क्या जड़ में। अरे मरकी वाला रे, यहन यहन जकरा बेटा रहते तकरा कथी है? कोनो भाग से कम है गे? भाग है हमरा जे यहन बेटा है आ ई निकम्मा है तो एकरा सुधार के जिम्मेवारी तो हमरा है ना। काम करबे के तो या मांगबे। गई माई नकबा गई। साफ होई गेल। गई माई गई। तोरा कैला चोट लगल? गई अपना जमाई के कैला ना मारे छी गई। एहने एहने बेटी सब घर ने आगि लगबी या जमाई के कखनी मारलिए? अभी तो नहीं मारली है। गई बेटा समझ के हाटन डांटन दो देलिए या। बेटा समझ के? हाँ। ये कथी? माय। हाँ। गईले तोरा जते मन होई तते मार, हम कुछो नहीं कहबो। कैला मारी? कथी गोर नहीं है, ओए हाथ पैर नहीं है। ओए मरकी वाला अपांग बेटा बेटी रहो है तो मतार बाप कहुना झेले। आ किया शरीर में खून तो नहीं लागल है तो खइबे नहीं तो खइबे कथी? मतलब मरकी वाला कमाबी तो मात्र खाए ला दे। हाँ। ओ ना ना यहने यहने बेटा के कनिका छूट दऽ दही तऽ कंठ ने छुरी भिड़ैतौ, कहतौ पल्सर बाइक लेब कसा दे, कहतौ मोबाइल लेब, नहीं हो रहतौ तऽ कर्जा काढ़ि कऽ लिअ पड़तौ। एहने एहने हम तो खाए ला मात्र मंगली तो कथी पल्सर के बात। आब तोही बुझी रे बजार खसुआ, अखनी हम कमाए वाला छी तऽ तोरा खियैये आ जब घर खसि पड़त तब तो हमरा खियैबे। तैया हम खियाब ना, प्रत्येक महीना खून खून कट्ठा खेत बेचबै आ खियाब। चेहला चेहला मुर्गी वाला कहीं के कते नीक लगलै ये। कते नीक लगलियो तोर मदार हमरा मारी हौ आ तोर ठिठियाइ छै। ये यहाँ बात नहीं बुझलियै? कथी? ये माँ यहाँ के बेटा समझ के कनिका हाटन डांटन दऽ देल। ओहो आब हम बात बुझलियै। तब से ये सोची छलियै कि साउस भग जमाई के केना मार सके। मम्मी जी कथे माई बेटा मार लेली तो कहि दीदी झूठे के जे हाथ उठेलियै आदमी सब देखत तो कथी कहत कहू त। गई गई एहने क्या कहो ये हे हर कौआ थुथुर कौआ जा जा मारे त त पौआ। माई पौआ नहीं, हम पूरा पसेरी छियै। हमरा से नहीं होते बपहिया के याब दे। या कथा गेलियै मनसा बा। हां ये मनसा बताए। ससुराल हमर कुर्सी बैठ छी। हटो ऐ सुन एनिया कहू ना के छरी आय के गोर लागना बाबू एल। ये बाबू लिए गोर लगै छियै बाबू। खुश रह। है ये हाँ ये मेहमान तो रही गेल। मेजबान रह गेल। हाँ बेटा बना कर रखलिए बेटा। बेटा बना के तो हमर बेटा तोहर के भेल? भाई बेटे हेतै ने। केहन निकम्मा बाप छे, बेटा बानर भेल जाय ओखनका डटबी हटबी से नहीं होइए। से बात ठीक है ले। आइरो सार। बाबूजी गोर लगै छी। खुश रह। आ कहलिए सठिया गेल छी। हम अहाँके सार नहि छी, अहाँके जमाइ छी। चुप चुप, तू ई बात कह, राजा के बेटा छी कि महाराजा के? नहीं हम राजा के बेटा छी। हाँ। आ नहीं महाराजा के बेटा छी। हम अपन बाप फटलहवा के बेटा छी। ताहि दुआरे तऽ कुर्सी लगा के बैठल छै, काम धाम बार बार के कुर्सी लगा, कुर्सी लगा रे दादियो। हो बाबा। कथी गेलो? दुनू प्राणी मिल के हमरा घर वाला के मार देलको। मार देलको, मार देलको। तोरा घर वाला के बेटा समझ के डोंटी तो नहीं फकर, शांत। बाबू मान गेलै। ये आओ ना हमर बाबू ने, आओ। मारियो कैला? जाओ ना, घर वाली पर विश्वास नहीं। हां। होय ये, तोरे चक्कर में तो कहां से कहां चले लियो। ये हमर बाबू सोना बाबू। हाँ, हम पकड़ै छियो, तोरा जते मन होइ छौ तते मार। देखिया देखिया, ये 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 केहन भ गेली गे? मसरवा के हटि गया, एके ठाम निशाना जाइए, चुतर फुला देला मेहमान के। पंखा, पंखा। के माय के कोना के पखाव है। छोड़ दही। जा घाव छलै। कोना बाबा सिर ऊपर भ गेलो गे। ये अहाँ बुते मार दंगा नहीं होत। काल्हि सब दिना दू लाठी भोर, दू लाठी साँझ दे। सही बात कहलक, उठाउ ना। गे बौआ। आँय। गै गै, देखी गप ने लागि गेलै, बेटी के मुंह सुखा के चुनौती भ गेल। जा कनिका खिया दियौ बच्चा। चल के चल। जा बौआ के, बौआ खाना बनल हो, लऽ लेब या। होतै। यानी सुन ना, टिफिन में तरुआ होतो, देखिए ही मसुआ नहीं जाए खा। होतै, ले। तरुआ। रे भरुआ, कथी खेबे? तरुआ। खाय के मुँह? हाँ। भूख लग। नहीं मतर छी, जाबत 2 पाई कमा कऽ ने देबे ताबत 1 पाई के तरुआ केना खियैयै गे? जे बाप मतार निजोर लै है बेटा बेटी के, वेहे बेटा बेटी आगा बढ़ रही है। तोरा मुने कहती तो न बे अल्लाह खिया धरा दियो तो तो सुधर जइबे। अरे आराम कर, जो ना अरे मरके वाला ट्रैक्टरो पर जो ना। आइ काल्हि सब कमाई है, जे नहीं कमाई है तकरा गाय माल में गिनती होई है। कैला माल जाल बन के दोसर के बोझ बनल छै। जाइ छी, जाइ छी। जो कमो। जाइ छी। आ नहीं कमा के एले त हे छोलनी धिपा के मोछ छड़का देबो। जो, कथी मुंह तक, कथी मुंह तकै छै? हमरा से जीतबे मोरकी वाला कोही के बौआ के गे, चटनी सेहो है गे। ओ बाबा, ओ सास भ के जे मोछ झरका देतै, केहन लगतै? कहता ससुराल रहिए तऽ ने एक गिलास पानी देलकै, ने चाय ला पूछलकै, आ खाय ला जे मंगलियै तऽ दुनू प्राणी धो देलकै हमरा। आइ हो ससुरालो में आबि के कमा के खायब, एहन बेवकूफ वाला काम करो हम? ऐसे निमन घरे अपना कमाएब, इज्जत से कमाएब, इज्जत से खाएब। आय ससुराल में एहन काम नहीं करे के। सब दिन बेच दियो हो आ कामो करू नहीं, हम नहीं रहबी आब हम। ए चल ले, सुना। ये की कहू, हमर तऽ पेट फूलि गेलै। पेट फूल गेलो? हाँ। कैला बौआ होसे? मूर्ति वाला बौआ न है। कैला पेट फूल गेलो? ये की कहू, माय के हाथ में तो जादू है। जादू केला नहीं रहता हौ, कलकत्ता से आयल कलकतिया वाली जादू करनी। लड़की वाला, पहिने सुनबे। कह। कते नीक खाना बनैने छलैया। खाना? दालि भात तरुआ। दालि भात। आलू के तरुआ, परोड़ के तरुआ, कोबी के तरुआ, कोबी। सुनू ना, आ यहाँ के फेवरेट सजमनि के रहत है, रहत है। गई गई निर्लज्जिया, तोरा एतबो शरम नहीं भेलो? आय? घर वाला ये भूख टेवाई हो आ तू अपने ठूस के चले ले। हां आय? देख, तोहर बाप मदार की बात हम बुझ गेलियौ। अइया हमार रह नहीं दिया चाहिए हो, तै दुआरे ना मारी हूँ पीटी हो। नहीं नहीं, एकटा बात कहू त? हां। यहाँ के माता, यहाँ के कहियो फूलो चाटी मारने हो? हमर मत गे हमर माय त लक्ष्मी आओ आइ तक कहियो फूलो चाटी नहीं मारने हमर। हाँ।